ए, काका नमस्ते। नमस्कार नमस्कार। हजुर घर गएको थियो, सानो काम थियो। हजुर, ए मेरो घरमा गएको थियो र? हजुर, कान्छो देखेको थिएँ, कान्छो सुतिरहेको थियो, उठाएको उठेन। अनि के काम थियो बाबु, भन न त। सानोतिर काम थियो, यसो काकालाई नै भेटौँ कि भनेर आएको। ए म त बजार गएको थिएँ सामान ल्याउनलाई, अनि जेठो त खै कता छ, उसलाई त मतलबै छैन। कान्छो सुतिरहेको रहेछ बेडमा। कान्छोलाई त मैले खेत पठाएको थिएँ, घरमा सुतेको छ। घरमै सुतिरहेको थियो। साला कुनै कामकै छैन। म त्यसलाई भनेको थिएँ खेतमा जानलाई, म बजारबाट सामान लिएर आउँछु। कानी जेठोको त मतलबै छैन, काम होस् काकाले नहोस्। त्यही त नि। अनि हजुरले धेरै दुःख गरेर आउनु भएको छ त। अनि के गरौँ त, अब बुढेसकालमा यही हो नि। अब छोराहरू सुतिरहेछ। सुतिरहेछ, उनीहरूको स्मोज गर्ने समय छ अहिले, भनेको सुन्दैन, के गर्नु अब। गाह्रो छ हौ काका, गाह्रो छ। के गरौँ बाबु। हुन्छ बाबु, त अहिले म जान्छु, भरेतिर आएर भेट्नु है। हस्। हस्, नमस्कार है। एकरा कहने छलियै ग सार खेत में जाला, खेतो में नहीं गेलै सार के। एकरा सुतनिया पकड़ने, एकरा सुतनिया पकड़बै छै। कतऽ है रे सार? तोरा कहने छलियै खेत लऽ जाइ ला, तू कतऽ छी रे? आरो सार। सार कथी करै छी रे? ए, कथी करै छी? केना मारी सा? तोरा कहने छलियै खेत में जाला, केला नहि गेली खेत में? औंधी लागल छल। औंधी लागल छलै? औंधी लागल छलै? अब छोड़ दो ना दादी। औंधी लागल छलै? कथी करै छी? साला हम हटिया जाके सामान लऽ के एलियै, तोरा कहने छलियै खेत में गेला, खेतो में नहि गेलियै तू। जाइ छी, अब जाइ छी। सुत औंधी लागल छल। तोरा भेटे ला के आयल छलौ? क्यों नहीं? तोरा भेटे ला के आयल छलौ? कोई नहीं। रे सारा बदरी नहि आयल छलौ तोरा भेटे ला? हाँ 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 हाँ। हमरा रास्ता में कहे के साला, हमरा रास्ता में कहे बोले उठेलियै, बोले नहीं उठेलियै। अब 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 चुप सर, खेत में जो उठा उठा, धर रे, धर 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 सर, खेत में जो तब जी सर का ध्यान रखलो। सर के फोड़ देबो सर। बियाह नहीं भेलै तऽ सर एना सुतै छी, आ बियाह होतै केना सुतबी रे सर? हमरा सबके बियाह नहीं भेल छलै रे सर। बियाह नहीं भेल तऽ सर एना सुतै छै, बहुत होतै केना सुतबी? सर खेत में जो, खेत में जो, जो जो खेत में जो, खसी बकरी ला पता लगे, जो जल्दी जो। अकेले कथी करू? खेत में करू कि घर में करू, भनसा करू, कथी करू? अकेले भनसा करू। बुझा वाला सब रहे तब ने बुझते सर, सब बुझी वाला सब नहीं रहे, के बुझते? साला दिमाग खराब भऽ गेलै। खेत तेत में पानी पटबऽ के अथी कहलो भाव। हाँ। कहलियै खाइत ताइत के पानी मतलब माटि के पानी में गैर मिल जेतै की। हाँ। केहन भेस्ट कीन के लायब तोरा दिमाग खराब तो लगबो नहि करै एक तऽ हम देहो में नहि होइ कहल कथी है। कौन कौन? कथी बनबै छै, कथी बनबै छै? सब्जी बना रहल छी। 550 रुपया के खाइ नेने अबै छी। हाँ, रुकू ने, दै छी कि ने? 500 रुपया कहीं कर देलक तऽ। अथी नेने अबै छी, ओ मंगला कहने छलै कि हमरा दोकान में अबै लागि गेल तऽ दोकान में सब दौ कथी तू धैने छ दिमाग। हे, धर जा। खी देबो चमेटा थोड़ी। धर ने। दै छी कि ने? दहन ढोआ हो मंगनी बाजार उजार बंद भ जाए, मंगनी में मंगला दुकान बंद कर दे फेरो। ढोआ लगा काटबे का नहीं तू? खाइत नहीं जेबो, खेत में खाइत नहीं छिड़ो। तोरा पर हमरा विश्वास नहीं हो। ढोआ ले बिया तो तू जाके तू बैठ जेबी कोनो भट्टी में तो कथी करबे? अब छोटका के देलक 350 रुपया। छोटका के ढोआ देली कि नहीं? ओकरा कहली खेत में के छोटका के तो ढोआ देली रे। छोटका के ढोआ देलक। नहीं देली ओकरा। छोटका के भैया हमरा 500 रुपया देलक। ओकरा कहली खेत में जो बकरी ला पता लगेला। तब हमरा लास्ट में पूछल जे कहलकै 300 रुपया देलक। हां ना। तोरा उ जे कहतू से होतै, उ जे कहतू तोरा नहीं से हम मान लेबू तोर बात। ना ना। हां, ढोआ हां कनी लाभ निकाल दे, हम निकाल के दै छौ कि नहीं? जैसे हमरा खुर्ची काम नहीं कर निकाल दे। जब काम कर लगा के हमरा नहीं सोचे हम ले ढोआ ले। भैया समय चल गेल दिया से हमरे काली मारे। जाय जाय के मजा के लोग बता दे, कभी पहुंचल में एक रखी हम चल गेलो त जाय जाय चल गेलो। छोटका के ओते प्यार करे, दिमाग खराब के ने। केहन जमाना भऽ गेलै रे? 500 रुपया मंगली में 1200 रुपया सब लगा केला भाग गेली तू रे। तू 500 मंगली के तू 1200 केला लगा भाग गेली। देखियो का पैसा कनी बढ़िया से सामान सब लगा है, ई नहीं कि जाके कोनो साथी सबके साथ में कोनो भट्टी में जाके कोना में नुका जाइए से नहीं। हमरा साँझ में सामान लगा देने के लेने तो डरहट्टा तोड़ देबो से याद राखि लिए, बुझली कि नहीं? डरहट्टा तोड़। फोड़ि देबो साँझ में सामान लऽ के जे नहि एली तऽ। और लऽ के आबै, दिमाग खराब नहि कर। हाथ लऽ के एले जो, हम खाना बनबै छी, जल्दी आइए। कर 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 के नहि होबे। जल्दी आइए। हाँ, आबै छियै। बाप। हाँ। बड़ी गैस के भूख लागि गेल बा। अच्छा, खेत गेल छली तऽ खेत सब पता लगेलियै? हाँ। कहाँ? वाह, बकरी के तरह छ खाय ला। खाइ बकरी? हाँ बा। अरे, कथी कहै छी? भूख लागि गेल। भूख लागलै तऽ बना दही ने तऽ खइहे ने। फिर भूख बनल लागि गेल दर्द दाओ। बन दही तब खइहे, आ नहीं जल्दी हो तऽ सहायता कर या। हमरा तऽ नहीं होतो। नहीं होतो तो जो बैठ गए भय तो नहीं तब बोले तो खाइ ला आई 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 आपका और माथा नहीं भोंकवा, माथा नहीं चाट, बुझली कि हमरा नहीं? भूख लागल। चल जो। जो। अरे, हमरा मारे पड़ा इधर ऑटो दा। काम धाम करनी रे धरनी आ ओट बिदोरनी नाम रे तनी से या ओनी से घूम के या खाली खाइ ला।